मंगा के बेटी एकरा हम जे छै से घर में रखलहुँ आँय जे हमर पुतोह घर के सब काम काज करत ई भरि दिना जे छै से खा लेत भरि थारी आ पलंग तोड़ भेल रहै छै भरि दिना जे छै से हँ हेलाउ हेलाउ बात पर छै गे भीख मंगा के बेटी कथी देलकौ रहए आँय एगो जे छै से पानि पियै लए नहि लोटा आँय नहि सुतै लए एगो जे छै से चटाइ कोइ सामान देलकौ रुपया छलो भीख मंगा के आ गाल केना जे छै से बजैया भरि दिना जे छै ढेला खो ढेला नहि पलंग तोड़ा देबो भरि दिना हँ आइ हमरा बेटा के जेहो पैसा सब दान दक्षिणा गछने रहे एकटा नहि किछो देलक सब सामान जे छै से राखि लेलक आ तोर जे छै से तोड़ि कऽ हम राखि देबो की छै गे ओना हम काल्हि कहलहुँ जे फोन लगा बापके आ से की कयलक जब बात कहलियै फोन लगा गे माय हम खिड़की लगे से सुनै छी तऽ कहै छै कि हँ बाबू हमर साउस ओहिना चार चार भर भर करतै लेकिन किछु नहि तू सामान दियो गे तोड़ि देबो बढ़िआँ से जे भर सौंसे खेत के ढेला एको गो के फोड़ आ जब तक ढेला ने सब फोड़ल हतो तब तक तू हमरा घर नहीं समझली करते गुस्सा छी घर के सब काम कर दै छी भोरे भोरे उठ के बर्तन बासन समझ दे देली खाना बनाइए देली आहा ओते तऽ हमरा जे छै से दाय नौरी अपने रखने छी ओ अपने जे छै से कऽ लेतै हमरा नहि चाही ई ढेला फोड़े नहि आबै छै ढेला नहि फोड़ाब छोड़ नहि फोड़ छै एना कऽ फोड़ एना कऽ फोड़ देखा दियौ केना केना फोड़ छै केना फोड़ छै देखा दियौ एना कऽ फोड़ तोहर बाप देखलको जुल्फी वाला बर आ कोठा वाला घर आ तू जे छै से कोठा वाला के रानी बने के सपना देखली आ तब अयलही तू हाँ आ नहि कर आबै छै नहि कर आबै छौ तऽ चल एनाही मजदूर नहि हम जे दै छियै दोसरके देहारी से ओकरा नहि देबै तूहे कर जे हमर माय बाप से जुड़ल है वह ना देता हम तो गरीब छे तो कहाँ से देता हमर माय बाप तऽ नहि देतौ तऽ खेत पथार जते छै से समाज भैंसी हमरा चारि गो छै ओकर सानी पानी कर घास लऽ कऽ या कुट्टी काट जे हम जन मजदूर के देबै हम देहारी से ओहो तऽ हमरा बचत बुझबै हमरा घरमे एगो जे छै से नौकरनी अयलै अपना बेटाके जिंदगीके लेल फेर हम सोचि लेबै ले कर जल्दी फोड़ दुल्हिन बनै लए हिनका हम जे छै से लबकनिया बनाइए आरामसँ करहो ने चाय बना ए हमरा बुते एखन नया कनिया छै हरदम चाहे बना कऽ दियै गे मौगी तऽ तू आब चाय बनबै लायक नहि छी तू हमर कपड़ा लत्ता खींचै लायक नहि छी तऽ आब कथी लायक छी तू आँय गै एतऽ जे छै से तोरा कहै छौ कानै लए कानबे लोक लोक जबै भी जबै भी तोड़ि देबो एहिठमा नली दाबि कऽ अहीठमा गाड़ि देबो ज्यादा बोलबही तऽ देखबै छै मारबो इएह ढेला लऽ कऽ एके ढेला मारबो कि कपार दू फाँक भऽ जेतौ समझलिही चली भर पछिया के बेटी तहिए के बाप केहन जे छै भीखा मांगा लम्बा लम्बा भाषण छोड़े आ तकर बाद जे छै तकर बेटी के गाल देखू जल्दी कर चल हम एतऽ बैठे छौ जल्दी सब छोड़ आ तकर बाद हम जायब कहै छलियै ओ बाबू बड़का घरमे नहि बियाह करिया हमर बाप माय फंसा देला लाके हे तोरा सर नहि छौ बेटी बना के बेटी नहि फूटे छौ तोरा ढेला ढेला नहि फूटे छौ की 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 भेलो गे की भेलो गे हाँ भैया कटनी तैने बाप चूड़ी एकटा काम नहि करि रहल यऽ हाँ कुत्ता चट्टी के बेटी की होइ छौ तोरा गे आ ये जे छै से बढ़िया से कल्ला के हम तोड़ देबो हाथ हाथ लता हाथ के एतऽ रख बढ़िया से हाथ के तोरा थकुच करे तोड़ देबो बढ़िया से सब अंगुरी के आँय एके डंठा तोरा छै टूट गेलै बाबू बाबू की होइ छौ तोरा ढेला फोड़ तोड़ जल्दी सब फोड़ फोड़ ढेला फोड़ खाइ लए परसँ आब तोरा हम जे छै से जल्दी फोड़ गे एकटा ठम उठ उठ एतऽ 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 देखी एतऽ देखी कते भेला फर एके ठाम हेन्ना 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 ना लगै छै जेना साल की भगलो की भगलो तोरा गे देहमे रोग नहि छौ एक गिलास तऽ एनाहि छाली जे छै से मक्खन अपना बेटा लए रखै छी जे हमर बेटा खायत आ तब की करैए हमरा बेटाके नहि दऽ कऽ एहि मौगी जे छै से सबर सोखनी लगै छै आँखि बाप जिन्दगीमे भीख मंगा घरमे नहि देखलकै रहए सटाक सन पी जाइ छै आ हमर बेटा जे छै छाली हटेल हा ओ जे छै से दूध भी पियैए गे के मौगी एहन हेतै गे जल्दी फोड़ आँखे नहि देखलक एते काम कर दै छै बुढ़िया के आँख में पानिए नहि सौ दिन कहीं के आ की बाजलक गे मौगी की कहाँ बाजलक कुछो बोलिए कने फोड़ फोड़ दै छै ढेला हाँ ढेला फोड़ कोरिया कहीं के मोतकी में घून लगे अपना मोतायल जाए है आ मोत खा खा के मोतायल जे जाए है। कथी ये जे छै से अंतर मंतर तू पढ़ै छी के कथी जे छै से डाइन में घर मनाइ छी गे हाँ का जहाँ ले ढेला फोड़ दै छै घरे खाना की छै तोरा कथी बना नच्चा हम तोरा राखि देबो की भेलो आँय फोड़ जल्दी फोड़ जल्दी कर ट्रैक्टर वाला आबै छै तऽ जल्दी जे छै से एकर जोतल जेतै आइमे जे छै से थोड़े में अल्हुआ रोपबै आ थोड़े में मुरई जल्दी कर बढ़िआँ से हलगर रहतै एको गो ढेला रहतै तऽ मुरई जे छै से नहि बैठतै आ अइतै ने मर्दाबा के तब फोन पर कहबै कि अहाँके माय एना एना हमरा मारैत रहै मोटकी कहीं के फेर फेर बीत बीत जाइ छै की भेलौ गे कहते जल्दी जल्दी फोड़ दै छै घर के खाना बनबे जल्दी जल्दी फोड़ अहाँके माय हमरा से सब गे काम कथी जे छै से भनर भनर कैले छी तू नहि कुछो कहै छै कहै छै कि हाली हाली ढेला फोड़ लै छै चल जेबै घरे हाँ अबे काने की छै तोरा एते एते नहि काने छै के मारै छी अहाँ पुतोह के कहलक एहिठाम आबै लए बौआ आ काका ई किया एलखिन हन हाँ ये कनिया के मारै छियै अहाँ एना कनिया के मारै छियै हम अपना घर में कुछो करै छियै हम अपना बेटी पुतोह के तऽ हिनका बोलबै लए गेलियै हन ये ये आब उ जुग जमाना नहि रहलै हन बेटी पुतोह पर हाथ उठबै छै हाँ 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 पता है अहाँके कथी पता रहतै जाउ एहिठाम हमरा लग से जाउ हे ओना हमरा नहि ढकेल सकै छी अहाँ हाय तऽ अहाँके की बुझै छी अहाँ अहाँके माय के अहाँके बहू में जे होइया झगड़ा तऽ हम जाइ छी अहाँके फरियाबै लए हमर माय ओहन हेतै तहन ने ये हटू हमरा, हाँ, ओहन हमर ये, ये, एना किया मारै छियै हे, हटू थोड़े बात नहि छियै केहन आदमी छियै है, केहन आदमी छी देखै नहि छियै केहन आदमी छै भीख मंगा बेटी किया मारै छै बिना मतलब के आँय? केना किया नहि मारै मारियै? छी आँय? एकरा बाप के औकात नहि छै जेहो सामान गछलक रहए से हमरा बेटा के नहि देलक हन ने घर के कोनो काम काज करैत रहियै मौगी ई छी। कोनो जे छै से एते एकर बाप देलकै हन से पलंग तोड़तै पलंग तोड़नी धुर जाओ धुर जाओ केहन आदमी दहेज के कारण हम दहेज पुतोह के के मारि कनिया के रहल मारै छी। मारै छियै अहाँ यो काका सुनथिन ने जे हमर माय बाप गछलै सब देलखिन हमर माय बाप गरीब छै जे जुड़लै से देलकै आ ओहिमे हमर माय बाप के गलती छै हैं अरे कथी देलकै तू बाजू हे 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 आँय? हे अखन जे छै से ई मौगी लगैया तोरे तोरे हे, फोन कऽ देलकै चाची एने सुनि लिअ हमर गप अहाँ केहन लोभी छियै आँय से दहेज के कारण पुतोह के मारि रहल छै अहाँके पता है एकर अथी कथी दहेज पता बंद भऽ गेलै एकर अपना मतलब बिहारमे। भेलनि जे ई मौगी हिनका दुनू गोटा के फोन केलकै हम तें एलियै हन देखियौ चाची उ बात नहि कान आखिर समाज के आदमी छियै सच्चाई गप बजनाइ जरूरी है कान कुछो नहि छै। उचित गप कहनाइ जरूरी है हमरा कुछो बुझलियै? नहि सुनू बौआ आब हमरा अहूँ तऽ जे छै से समाज में रहै छियै हमहूँ समाजे के आदमी छियै पता है समाज के छियै तें अहाँके हम समझाओ रहल छी कथी समझाबै छियै बताउ अहाँके एते पता नहि है बिहार में दहेज बिहार में लेन देन दहेज बंद भऽ गेल भऽ छै गेलै कन, आँय? दहेज से लेना पता है कानूनी अहाँके? अपराध यऽ दहेज के चक्कर में अहाँके अगर अगर जे ई कन्या जाके थाना में रिपोर्ट लिखा देत से दहेज के कारण हम मारि रहल है साहब तऽ अहाँके की दशा करत पुलिस कहियो वाला से पता है? जमानत नहि होत ई की बाजि रहल छै हमरा पुतोह के कतऽ से एते थाना के नंबर जे ई फोन करतै एकरा एते गो हिम्मत छै भीख ए! यौ जकरा जे छै से एगो खाय लए थारी नहि देलकै पानि पियै लए लोटा नहि देलकै आ सुतै लए एगो नहि नहि सोफा तऽ एगो जे छै से चटाइयो देतै रहए। आ तकरा बेटीके उपाय रहतै भीख मंगा बेटीके जे थानाके फोन करतै थाना चाची। फोन वाला थाना फोन करे के लिए पावर होय के चाही सुनथिन ने काका कक्का चाची अहाँ सहिए शुक्र मनाओ से उ बेचारी थाना नहीं गेल रिपोर्ट लिखबै लए, नहि थाना वाला के फोन केलक हन। शुक्र मनाओ, नहीं तऽ कुर्सी जब्ती भऽ जायत घर। हाँ, ई दहेज रानी लेन भऽ देन के जायत। चक्कर में आ ये दहेज आ पकड़ के जब लऽ जायत ना, जब चक्की जेल में पिसायत तब पता चलत सुनथिन ना केहन होय है कन थाना के इधर रिपोर्ट। सुनथिन कनि ना। कनिया की कहै देखियौ। सहिए कहै छी अहाँ कक्का, हम अभी हम फोन लगबै छियै, हमरा पर बहुत जुलुम करै छै। हाँ हाँ, लगा दियौ। लगाओ। ना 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 ना, लगबै दियौ। नहीं नहीं, हटू ना। ना ना, लगाउ कनि। की भेल? सुनू, ई बात जे अहाँ एखन कहै छलियै से एना ठीके हेतै? हाँ, ठीके बाप रे हेतै। बाप। अगर दहेज वाला के कारण एना अहाँ मारि रहल छै, दहेज के कारण पुतोह के, हाँ, अगर जे थाना वाला बुझि जाय, हाँ, पता है अहाँके की करत? की? पकड़ के लऽ जायत पुलिस वाला सब। हाँ, कुर्सी जब्ती, पूरा जमीन जथा भऽ जायत, घर घेरारी सबटा कुर्सी जब्ती भऽ जायत। सब बिक जायत। बर्तन तक के बिका दे है कौन। यानी एना होइ छै? केहन केस कभी होय है जिंदगी में दहेज के। जमानत नहीं होत ई दहेज के लेन देन के चक्कर दहेज में। प्रथा बंद भऽ गेल है बिहार में, से पता है अहाँके? मालूम है। अच्छा, यानी कि कुछ नहीं लेबाक चाही? नहीं, आदर्श बियाह करू, आदर्श बियाह। दहेज लेना और देना कानूनी अपराध है कौन। बौआ, तऽ हम दहेज कहाँ लेलियै? ओकर बाप गछनी छै, आगि देबै काल्हि देबै, एनाही टाइम पर टाइम दऽ अरे रहल। जे बेचारा देलक उएह संतोष करू, उएह बुझियौ बहुते दऽ देलक हमरा। तऽ की अहाँके कहैके मतलब की? अरे हमर कहैके मतलब अखन तो अहाँ सुधरि जाओ आ पुतोह के अपना लिया, एना नहि मारियौ। हैं, इएह ओहने बेचारिया से अहाँके छोड़ि देने है। हाँ, बर्दाश्त आइ काल्हि के केने है। बेटी पुतोह ककरा के छोड़े है कन? हैं, साउस माय नहि जाने है कन, आ सोझे झोंटा पकड़ के लीरी बीरी कऽ दे है कन, से नहि पता है। ठीके छै। कनिया, की भेल? फोन केकरा करै छी? एनाही एनाही साउस माय कहै छै, जेनाही अहाँके अपन माय कभी कभी डाँट दबार दै छलै, तऽ तेनाही हमहूँ तऽ साउस ने, हम माइए भेलहुँ ने। आ तब कनि कनि बात लए अहाँ कानि रहल छी। चलू चलू, घर चलू। आइ दिनसँ, आइसँ अहाँ जे छै से किछु नहि काम करबै, खुद हम करबै। हम एखन जे छै से खाना बनबैए वाला छियै, सब घरके काम करैए वाला छै, तऽ हमर पुतोहु केना करतै? जब हम जे छै से लाठी पर चलबै, जब काका हम ठाउस लेबै, तब तऽ हमर पुतोहु हमर सेवा सब करबे करतै, खाना बनेबे करतै। अरे अहाँ मानदान करबै तहन ने अहाँके पुतोह मानदान करत। कनिया, चलू। अहाँके मखानके खीर बड्ड नीक लागै छलै ने? चलू बाबू, ने हमर बेटी छै ने, चलू घर चलू। नहि कुछो नहि हम देख करऽ देब। लेलहक? ठीक छै, जाइ छी। एनाहिते चलू। पुतोह के माने के चाहिए बेटी के तरह। देख लेलहक काका? हाँ। केना ई बुढ़िया गिरगिटी जकाँ रंग बदलि लेलकै। सही बात। आँय, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब? आँय, केना गिरगिटी जकाँ रंग रूप बदलि लेलकै। तहिना अहूँ सबके कहै छी, आइ काल्हिके युग जमाना खराब अइ कन, बेटी पुतोहके मारबै तऽ उनटले अहूँके मारि बैठत। ताहि दुआरे जे गलती ई सब करै लए जाइ छलै, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। हाँ, आ दहेज के लेन देन नहीं करब। दहेज के लेन देन कानूनी अपराध छै।